हाँ? गे एगे हमरा गाम में लोग कोई कतै नहि कतौ जाइ छै तऽ तू कथी लए आबै लए धूस धूस करै छी गे अखनी तऽ अपनो अपने छी के कोई नहि चिन्है छै मारा मुँह धए कऽ एना माय बाप भागल जाइ छ आब यहाँ ने 10 दिन 10 राति में ठीक भए जेतै तब समय खराब छै कहुना ककरो भए जेतौ। हँ, कोइ मर मेजबानी हमरा गाममे लोग नहि जाइ छै। काका, गोर लगै छै। राग ने कहै छियौ, बादमे करबो। आबै खातिर की कहबो, पड़ले उठा देने। के छियौ? आ उ छौड़ी बुच्ची। ए तोरी, आइ काल्हि के मर मेजबानी जाइ छै? बात के नहि बुझै गाममे छै। गाममे भेटे नहि हुअ दै छै। काल्हि हो आबै छलियै जे पुलिस सब पकड़ि कऽ तीन चारि टा के क्वारेंटाइन मे कऽ धए देलकै। आ पीठी पर सटका दै छै भीने। तब आब बुढ़ारी मे हम काका। आब मारि खाइ लए। काका। हँ। कोना कोना एलियै बुझली से? नहि, की कहलियै? कहलियौ, तू तऽ धामी गुनी तऽ एते बढ़िया छी। नहि, एकटा बात कह दे। की? ई की तू पिन्ह लेने छी रे? की भेलै से? अरे, ई तऽ हम माने जान के हर जोतैत कला दान करैत कला जब बादाम बेसी नहि खेतै ताहि खातिर लगबी। हे, आ लोग आइ काल्हि नहि लगबै छै, नहि देखै छी वायरस आयल छै। कोन भायरस? वायरस आयल छै ने, कोरोना वायरस। गामा गामा जा पड़ल छै। जा लोग कहतै सएह सएह मोल ले। तोरो के पुरनका आदमी छ, तोरो के बाते नहि बुझै छ। अखनियो तक कही तऽ ओहि वायरल के एते हमरा से तऽ नहि आबै छै, तऽ नहि जाइ छै कतौ ने, ताहि दुआरे नहि आबै छै। जाइ छियै। हमरो के तऽ 10 ठीम जाय वाला लोग छै, ताहि दुआरे लगबै छै। एना के हीरो जकाँ लगा ले दिया ए, गामे हीरो गामे। हीरो लगबै छै ई लिए से, बुझला? नहि, कहबही तब ने। हम बुझबै। कहलियै की जे धामी गुनी तऽ तू बड़ी छ। आब देखी तऽ तो। 2 महीना से माछ मांस खाबि के ने लटि गेलियै, एहने पेट रहै। नहि, से तऽ पेट बड़ी ऊपर भए गेल। बाजार ताजार सब बंद छै, कोनो जोगाड़ कर ने। तोरा लए तऽ पाठी पेरबा खसी आबिते रहै छै, कोनो आइ काल्हि देवतो हमर सटकि गेलैया। ए, ओकरो ने कोइ नहि वायरस लागि कतहु गेल छै। आबै छै। देवतो के ने वायरस लागि गेल छै। भरि सँ नहि तऽ हमरा कोन दिन नहि पाठी पेरबा चढ़ै छै से हमरा। गोर लागै छियै। के किया? केना किया चौकै छियै? धामी छियै ने यौ? हम नहि छियै धामी, हैया हैया हैया। अरे गे सर, गे सब वायरल वाला धामी छै। काका इएह छियै। गोर लागै हल्ली छियै। के रह, कतऽ एला? अहीं लग एलियै। कथी ला? देखू ने, हमर घर वाला ने खाली आँखि रस देखैत रहै छै, पागल जकाँ करैत रहै छै, कुछो न सुनै छै, खाली मुड़ी गुतियेने रहै छै। तऽ डर डर लए ने जा अखनी। नहि नहि, डॉक्टर से हमरा विश्वास नहि होइ छै। हमरा जते धामी पे तक तते हमरा डॉक्टर पे नहि छै विश्वास। हँ, ठीके कहलकै। वएह पर। चलू ने, चलू, कनी देख देब। कहबै ने, हे स्थिर न रह। वएह कहलियौ। एते हम कान बात लोग चीज पर नहि दै हे, छी। तेरी अपने गाल। हम समांग लए रवि करै छी खाय बगैरा। अहाँ जे लेबै से देबै हम अहाँके। चलू ने, हमर घरवाला की देख देब। दै छै लोग? वएह एकटा पाठी ताठी छागर तागर नेने आबै छै। खसी खसी। खसी तऽ बाप रे बाप, देखै छी जे हम खाइत खाइत नढ़िया रहियै, ई तऽ एहि लए कऽ मरा गेलियै। कहलियै ने अहाँके, अहाँ जे लेबै से देबै। चलू ने, चलू ने, हमर घरवाला लेकिन खाली आँखि हमरा देखैत जाइ रहै छै। नहि छियै। काम चलते छागरो। कते सिखाबै छियै, बाप रे नहि बाप। हमरो कते छै एकटा घर ने लेतै। हमरो घर में बीमार छै, वएह कहै लए एली। नहि जेबै स्थिर खाय पाठी कतौ पेट गेल। चल, हम कतौ नहि जाइ छियै, लोगे आबै छै हमरा दरवाजा पर। बुझला ने हे, बड़ी नीक धामी छै, एके बेर में पार। अच्छा। उ जे सारे चीज सिखा दे। हाँ। जे जे जरूरी पड़ै जे छै। चीज एकरा चाहे बीमारिये ले आइ तक उ एके बेर में पार। अच्छा, तऽ एहिठमा आने पड़तै? हाँ, लाबऽ पड़तै एहिठिना। एहिठाम एहिठमा आनबै बाबा? छागर सिखा तागर दै खसी छौ तसी कहै छथिन। छ सब लड्डू चीज। पान सुपारी आ अरबा चाउर आ एकटा खसी न तऽ छागरो में काम चलि जेतै। लड़ू पान सुपारी खसी, माँ कसम, की की कहै छियै? उ लगबे करतऽ, बगैर ओहिसँ लॉकडाउन में नहि काम होइ छै। बड़ आइ भीड़ पड़ै लॉकडाउन में छै। लड़ू नहि भेट रहल छै, अहाँके था नहि यऽ? आ दुकान सब बंद चलते छै। लड्डू नहि भेटतै, लेकिन छागर आ खसी नहि छोड़ियह, ओहिमे से हेतै। कोनो चीज नहि आबै। हे, तोहरा बहुत कुछ नहि, लड़ू पान सुपारी लए लिह मजबूत। वहाँ नहि भेटतै, सब दुकान बंद छै। खसी लोक के खाय ला भेटबे नहि करै छै आ लड़ू पान सुपारी चिनिया हेतै। ने आबिह या खसी पकड़ ने आबिह, भए जेतै। नहि नमहर तऽ छोटो चलतै। अगरबत्ती चीनी लए लिह आ खसी जे हेतऽ से लेने आबिह। हाँ, हेतै। चलतै, हेतै ने, नहि अबै। जा। जा, ना आबिह एहिठिना। एहिठमा ने आबै छियौ। हे, तू रत आब, हमरा आबऽ नहि भेलौ ने याद। नहि नमहर हेतै, छोटो 5-7 किलो के हेतै चलतै। माने दुनू साफे मरा गेल। है तेरी, एक तऽ पैसा नहि आ दोसर माछ माउस खाइके जोगार नहि। मुर्गो दए कहै छियै मुर्गा महगा। सब मुर्गा मे बैग लगा देलकै।